भीड़ पर घाट बनेबै, पोखरी भीड़ पर घाट बनेबै, छठी मैया के अर्घ देबै, छठि हमहूँ मनेबै, कि हमहूँ अर्घ देबै, कि हमहूँ अर्घ देबै। अरे पोखरी भीड़ पर घाट बनेबै, छठी मैया के अर्घ देबै, छठि हमहूँ मनेबै, कि हमहूँ अर्घ देबै, कि हमहूँ अर्घ देबै। दाय गे दाय, हमर माय कह के गेलै हँ कि सबटा धान के तोरा उसने के छौ। कहता अते धान के हम अकेले केना के उसना सकबै? आँय, सबटा धान के उसने के छै। चूल्ही एकटा बना लेली आ दूसरा चूल्ही हमरा बनाबी के छै। सबटा माय हमरे कह दे सबटा काम करे ला, सबटा काम जेना हम ही अकेले छै घर में, तऽ नहि एते धान से उसने के है, चूल्ही एकटा बनाबी के से बनाबे के है, आ ई बकरी ला हमरा घास से आने के है। कहता गे तू हो हमरे परेशान करे छै, अपने जाके चरबे से नहीं होता तो हमरे ला बैठल रहे छै ना कि हम ही घास आन के देबू तब तू खेबे। पाउज कर तू बैठ के, परेशान तऽ हम छी नै, तू पाउज करैत रह। जाइ छी जल्दी से, देखै छ आ एकरा सबके सानी लगल, ई सब खेलकै कि नहि खेलकै? अब तोरा सबके कथी आय, तोरा और के आर दियो किया खोई? ई पहले खत्म कर तकर बाद और देबो, अखन नहीं देवाली छियो। हमरा भनसो भात करे के, धान उसने ला चढ़बै के है के, पहले खोआते तब तकर बाद में देबो। कहता आय मन तो करे के होय। भाभी! गे आय गे, की करे छी गे? की कहियो रे चुनालाल, घर के काम से हम परेशान छी, बुझै छी? आय देखी न कते सारा धान है, हमर माय कहल के सबटा के तोरा उसन के रखे के छौ आय। अरे टोली में धानो तोला भेलो गे? हाँ। आ हमर बाबू लोपने छले धान, बुझली? तोरा नहीं भेलो से? गे कथी? पाइने के वजह से नहीं भेलै एको लत्ती धान हमरा। नहीं, नहीं। सब मलहन्ना भऽ गेलै। ओ सब। खखली बनि के सबटा माल के खिया देलियै, की करबै? हमरा तऽ भेलै कनी मनी, देखै छी ने, एकरे उसन के किछ के चूड़ा कुटेतै कहलियै आ कि किछ ई के चौता चाउर। ई चौता कलबे कलबे रे, ई सब तऽ करबे करबे, बाद में देखे ना चूल्ही एकटा बना लेलियै छठि ला, खरना ला, सोझका ला, ई खरना ला बना लेलियै, सोझका ला ये पर बनेबै ना। अरे से तोरी आधे भेल है अभी। आगे तू कहिया माटि आनि लेली गे? आने रही। हे तऽ हमरा छंगो ने तू केला माटि आने लागला तऽ। तोरा कहे लग गेल, लेकिन तोरा अपन नानी गाम चलि गेल। हाँ से तऽ दिवाली में गेल छलियै, 2 दिन ओते लागि गेलियै ना, तलुआ खाय में लागि गेलियै। ओ। बुझली? तरुआ खाय में तऽ दू आ दू नहि तरुआ तऽ खोगा। हमरा मामी के बच्चा भेलै ना। कोई में गए। अरे तोहर मामी के तऽ पिछलो बार छठे टाइम में भेल रहो रे। की कहै तोहर छै? मामी हर साल मतलब। हाँ तऽ की कहलू ते मामा जब मिचकल मारि दे तऽ मामी तऽ बच्चा देबे करते। ए, कहलियो की की? ई सब छोड़ आए। कथी? घाट नहीं बनबी? घाट? हाँ। जा रे, ओई के बारे में तो हम सोचबे नहीं केलियै कि ए, सब कुछ के तैयारी करे छियै, घाट हम कहिया बनेबै? अगर घाट जे नहीं बनेबै तऽ फिर छठ पाबनि हम कतऽ करबै? उएह ने, बैल गांव के लोग जब घाट बनबै तऽ लैत ले जइया, तब छित्ता लाके ले जइया, कतऽ लखबे अपन बुझिया। लोग सब घाट बनबै है? तऽ बनबे ने है। तू कतऽ जाइ छियै? हमहूँ जाइ छियै घाटे बनबै लए। तऽ पहिले ने कहे के चाही, हमहूँ चलबै। तऽ चल ने जल्दी चल, अखन तो डेली बेले चल, हम कोदारि लैये लेलियै। लेकिन सब लोग घाट बनबै, हम जगह नहीं छेकने छियै तऽ हम कतऽ घाट बनेबै? आ नहि जे बनेबै तऽ हम फेर छिट्टा कतऽ रखबै? गे आँय? गे, तू चिंता क्या करै छै? हम छेकने छियै ना। हाँ। यहाँ में चल, दुनू गोला छिल छाल देबै बढ़िया जकाँ, चिकन छै नीप पोति के। हाँ। आ तकर बाद बना लेबै आ उएह में लहब तू दुनू गोला। छेकने छी ना? हाँ। तो एहिमे देर कोन बात के, जे तोहर से हमर आय। हाँ तऽ तें ने कहै छै, जल्दी चल। हमहूँ ओरिया लेने छी, चल पानि तानि उपसला होतै, मार अथी मारि तारि धरला होतै ना। जल्दी चल, जल्दी चल। हाँ रे। हाँ। देखै छियै माल जाल के सबटा के देखऽ पड़े हमरा रे, माल जाल के, भैंस के, बकरी के। हमरा नहि देखे पोले हैं हमरा। तोरा अपने कहाँ? यहाँ तू सब 5 गो बकरी है कन, ओकरा लऽ गेलियै दोल के गाछी में जाके खुते छी देलियै, बस चले है अपन। हाँ, तू सब तो छोरा छे तो तोरा के तो काम नहीं करे पड़े, हम सब लड़की के बहुते काम करे पड़े रे। कथी करे पड़े का? लड़की के घर के सारा काम करे पड़े। अरे एकटा बात रे, चल सुन ने। ना। ने होइ छै। माय गेलै हँ नानी गाँव। बुझी? हाँ। की कहै छली, कही। कहली कटत।